आउ अहाँ सबके किछु कमेन्टके जवाब दै छी आओर किछु बातचीत सेहो करै छी। हम तऽ बता दी अहाँ सबके जे अहाँ सब जे हमरा मैसेन्जरपर आओर इन्स्टाग्रामपर जे मैसेज करै छी कोनो बातके जानकारी लैके लेल, तऽ हमरा बहुत संख्यामे मैसेज अबैए, जे मैसेज बहुत नीचाँ चलि जाइए, तऽ हम सभक मैसेज से हम नहि पढ़ि पाबै छी। तऽ हम एहिमे एकटा विचार केलहुँ हन कि हम एकटा पोस्टर बनायब बहुत जल्द, आओर पोस्टर बनाकऽ अहाँ सबके हम पोस्ट कऽ देब। ओहिपर अहाँ सब अपन अपन से प्रश्न अहाँ सबके जे पुछबाक रहत से अहाँ सब हमरा पूछब, कि ओतऽसँ हमरा सुविधा हैत, ओतऽसँ हम कमेन्टके नोट करब। आओर अपन नाम अहाँ सब सेहो लिख देबै। ओना तऽ अहाँ सबके I D मे नाम रहैए, लेकिन केओ केओ अपन हसबैंडके I D सँ सेहो चलबैत रहै छथिन, किएकि ई गौरीके मन्त्रमे हमरा बहुत अभरल। कतेक गोटा जेंट्सके नामसँ रहै छलनि हँ, तऽ कहै छलखिन गौरी मन्त्र दिअ, तऽ हम कहै छलियनि जे अहाँ की करब? तखन ओ कहै छथि जे हम अपन पतिके I D चलबै छी। तऽ अहाँसभ नीचाँमे नाम लिख देबै, तऽ हम सोचलहुँ जे अहाँ सबके हम नाम लऽ के अहाँ सबके कमेन्टके जवाब देब, ताकि अहाँ सबके पता चलत जे दीदी हमर कमेन्टके रिप्लाई केलथि। तऽ ई हम एकटा नया विचार केलहुँ हन, आओर किछु कमेन्ट हम उठेलहुँ हन, आओर हमरा जे ध्यान अछि ओकर हम दे जवाब दऽ रहल छी। अहाँसभ बनल रहू। वीडियो कनि लॉन्ग भऽ जायत, लेकिन हमरा आशा नहि, पूर्ण विश्वास अछि जे अहाँसभ पूरा देखबै। तऽ अहाँसभ बनल रहू वीडियोमे। तऽ कमेंट कयने छथि बबली झा। बबली झा पुछने छथि जे बृहस्पतिवार व्रत कहिया शुरू कयल जाइ छै दीदी? तऽ देखियौ, कोनो भी व्रत जे अपना सब शुरुआत करै छी, चाहे बृहस्पति करी या मंगल करी या शनि करी, कोनो भी व्रत जे शुरुआत करै छी तऽ एकर इएह रहैए शुरू करैके जे महिनामे शुभ लगन रहै छै ने, तऽ ओहि महिनामे अहाँ कऽ सकै छी। तऽ जेना एखन विवाह शादीके महिना अछि, तऽ अहाँ कऽ सकै छी अहाँ होली तक। फेर चैत भऽ गेल तऽ चैत भरि नहि करू, फेर बैसाखमे जे अहाँके शुभ लगन छै तऽ करू। तऽ एनाही शुभ लगन जाहि महिनामे छै ताहि महिनामे अहाँ शुरुआत कऽ सकै छी। आओर मङ्गलके व्रत उत्तम अपना सबके शुरुआत करैके मानल जाइए, जे अगहनमे जे रवि करै छी, ओकर बाद जे मङ्गल पड़ैए, तऽ ओहि मङ्गलमे शुरुआत करी। अगर नहि बीचमे किनको पण्डित ज्योतिषी कहि दै छथिन जे अहाँ मङ्गल व्रत करू, जरूरी भऽ जाइ छै, जिनका जरूरी रहैए तऽ ओ एखन कऽ सकै छी। जहिया जहिया शुभ लगन छै तहिया तहिया कऽ सकै छी। तऽ कोनो भी व्रत अहाँ सब बुझियौ, एके हम एकेटा कमेंटमे से हम सबके जवाब दऽ देलहुँ हँ। कोनो भी अगर व्रत अहाँ शुरू करऽ चाहै छी, इएह बस खाली मसन्त, मसदग्धा, भदवा ई सब कनि देख लियौ जे ओहि दिन नहि पड़ैत रहै, आ जे दिनमे से अगर शुभ लगन दिन पड़ि गेलै तखन तऽ अति उत्तम। अगर नहि एम्हरो आगो पाछो छै, आ खाली मसन्त मस्तगधा कनि अपना सब मानै छियै मिथिलामे, तऽ अहाँ शुरुआत कऽ सकै छी। तकर बाद पुछने छथि अपर्णा चौधरी जे शनिवार व्रतके विधि विधान बताउ दीदी। हँ, तऽ शनिवार व्रतके विधि विधान एना अछि जे भरि दिन व्रत होइए आओर साँझमे अरबा अरबाइन खायल जाइए एहि व्रतमे। ओहि दिन कारी कपड़ा पहिरैके विधान अछि, कारी वस्त्र पहिरू आओर शनिदेव महाराजके पूजा करू। बजरंग बलीके दोसर रूप छथि शनिदेव महाराज, पूजा करू। आओर पीपरके गाछमे जल देनाइ, जेना अपना सब देखैत हेबै देव स्थानमे जे पीपर गाछ रहै, ओ अति उत्तम भेल, फड़ल जे रहल, तऽ ओहि गाछमे अहाँ जल दियौन, पूजा करू आ गुड़के नैवेद्य दियौन। ओहिमे आओरो चीज नैवेद्य अहाँ दऽ सकै छियै, लेकिन गुड़ मस्ट छै। यथाशक्ति तथा भक्ति। आओर छत परमे, अपन छत परमे दाना पानी से कनि राखि दियौ। तऽ ई शनिवार व्रतके विधान छी। आओर भरि दिन व्रतमे रहू आओर साँझमे अहाँ अरबा अरबाइन खाउ। फलाहार सेहो अहाँ कऽ सकै छी, अगर नहि करी तऽ अति उत्तम, ओ अहाँ परमे निर्भर छै जे हँ। फलाहार हमेशा फल आहार हेबाक चाही, फैल आहार नहि हेबाक चाही। तऽ अहाँ कनि कहियो सकै छी, अगर नहि अहाँके इच्छा कि नहि चाय पानि पीलहुँ नहि करी, तऽ नहियो कऽ सकै छी। तऽ ई भऽ गेल अहाँके शनिवारके व्रतके विधि। आगू पुछने छथि आँचल मिश्रा जे मशरूमके सब्जीके रेसिपी बताउ दीदी। तऽ मशरूमके सब्जीके रेसिपी ई अछि जे अहाँ पहिले ओकरा मशरूमके लऽ लिअ आओर डाँट काटि कऽ हटा दियौ आ बस खौलल पानिमे दऽ के 2-3 मिनट हल्का सा ओकरा उबालि कऽ, बेसी काल नहि उबालि कऽ, जालीदार बर्तनमे छानि लिअ। एम्हर अगर अहाँ प्याज लहसुन खाइ छी तऽ सब किछुके अहाँ ओना प्याज क्रश कऽ कऽ सेहो दऽ सकै छी महीन महीन, लेकिन पीस कऽ अहाँ सेहो दऽ सकै छियै। तऽ जेना मसल्ला खाइ छी हम अहाँ, ई तऽ कहैके कोनो काज नहि छै। प्याज, लहसुन, आदि आओर टमाटरके सेहो पेस्ट बना लिअ, 2टा टमाटरके। आओर जन जतेक अहाँके क्वान्टिटी अछि ओ अपना हिसाबसँ मसाला कतेक देबाक अइ की, ई तऽ हर व्यक्तिपर निर्भर करै छै जे हम अहाँ कतेकके मसाला खाइ छी। तऽ सभटा जीर जीर तेजपत्ता, मरचाइके फोरन दऽ कऽ पहिले लहसुन दऽ दियौ, ओकर बाद प्याज दऽ दियौ आओर ओकर बाद से टमाटर दऽ दियौ जे पीसने छी, आओर सभटा मसाला सब जे घरमे छी सेहो सब दऽ दियौ। सभटाके भूजि भाजिके बढ़िआँसँ जखन तेल छोड़ि दियै हल्का सा, पहिले अगर मशरूमके अहाँ भूजि लेने रहब जीराके फोरन दऽ कऽ तऽ अति उत्तम, नहियो भुजने रहत ओहि मसालोमे दऽ कऽ अहाँ 2-2.5 मिनट चला दियौ, भूजि दियौ। ओकर बाद ग्रेवी अहाँ मोट पातर अपना हिसाबसँ राखि सकै छी आओर बहुत सुन्दर बनै छै। अहाँ जे चीज सङ्गे खाइ, पराठा सङ्गे खाइ, पूरी सङ्गे खाइ, सोहारी सङ्गे खाइ, भात सङ्गे खाइ, ओ अपना पर छै। बहुत सुन्दर बनै छै। हम एना बनबै छियै एकर रेसिपी भऽ गेल। आओर आगू पुछने छथि पुछने छथि मनोरमा झा, साँझमे दीप लऽ कऽ बच्चाके कोन दोहा कहल जाइ छै दीदी? हँ, अपना सबके मिथिलामे जखन बहुत छोट बच्चा रहै छथि, करीब करीब साल भरिके अन्दर तकके बच्चाके अपना सब जखन भगवान भगवतीके साँझ देखबै छी तऽ ओ दीप लऽ कऽ बच्चाके सेहो जाकऽ आरती उतारै छी आओर कहै छियै जे आको मैया चाको, प्रहलाद मैया राखो, संझा मैया तारनी, सब दुख हेरनी, जर बोखार दूर भागि जाय, बौआ हमर निरोग रहै। ई दोहा कहै छियै अपना सब आओर बच्चाके आरती उतारि दै छियै। तऽ ई भऽ गेल। आओर पुछने छथि अंजलि झा जे सालमे भगवतीके कतेक पातरि होइ छनि बतायब दीदी? तऽ हम बताबी अहाँ सबके जे हम भगवती जे अपना सबके कुलदेवी जे होइ छथि तऽ बहुत रङ्गके बहुत अवतार छनि भगवतीके, तऽ ओहि हिसाबसँ कनि फेर से अन्तर होइ छै। किनको कोनो दिन पातरि होइ छनि, किनको कोनो दिन नहि होइ छनि। तऽ ई चीज अहाँ सबसँ पहिले अपना नैहर सासुर अहाँ सब पता कऽ ली। ई हम हर एक वीडियोमे हम क्लियर कऽ दै छी जे कनि कनि दूरपर विधि विधान कनि बदलि जाइ छै, तऽ ओ अहाँ सब हमरे पर नहि रही। हमरा जहाँ तक पता अछि, हमरा जे ठीक लागैए से हम बता रहल छी। हमरा नैहर आओर सासुर दुनू काली छथि, तऽ हम कालीके बताबऽ जा रहल छी जे हमसब कहिया कहिया पातरि दै छियनि भगवतीके। तऽ अखने से बीतल हन सरस्वती पूजाके बाद अचला सप्तमी, जाहिमे भगवतीके पातरि पड़लनि हन, माघी सप्तमी नामसँ सेहो जानल जाइए अपन मिथिलामे, तऽ ओहि दिना भगवतीके पातरि पड़लनि हन। अखन अहाँके होली आबि रहल अछि फेर आगू, तऽ होली दिन भगवतीके पातरि पड़तनि। ओकर बाद फेर अपना सबके जखन आम पकैए तऽ कतेक गोटाके अरदारा तीत होइ छै तऽ ओहिमे पड़ै छनि, आ कतेक गोटाके ओनाहु इच्छा होइ छनि तऽ अपन दै छथिन, पातरि दऽ सकै छी। तकर बाद पञ्चमी दिन पातरि तऽ नहि पड़ै छनि, लेकिन भगवतीके एगो विशेष जे पूजा होइ छनि तऽ ओहि दिन नीम नेबो आओर जतेक अहाँके प्रसाद दऽ सकियनि मधुर मिठाइ सबके लऽ कऽ, तऽ ओहि दिना पड़ै छनि। फेर ओहि दिन थुम्हा बनैए, फेर एकटा डोकामे गाय गोबरके लऽ के पीरा कपड़ामे से साटल जाइए। अपना सबके ईसब भगवतीके होइ छनि। फेर मधुश्रावणीमे से औँकरी लऽ कऽ अपना सब खूब सुन्दरसँ पूजा पाठ भगवतीके फेर नैवेद्य दै छियनि। फेर दुर्गा पूजामे अष्टमी दिन अपना सब भगवतीके कुमारि ब्राह्मण पातरि, जहिया भी पातरि करी तऽ कुमारि ब्राह्मण से खुआयल जाइ छनि हरेक पातरिमे, तऽ से दुर्गा पूजामे होइए। ओना आब चैतियो दुर्गामे किनको इच्छा होइ छनि तऽ ई परम्परा नहि आबि रहल अछि, लेकिन लोक दै छथिन। तऽ आओर पातरि जखन कनियोटा खुशी अहाँके भेटल आओर इच्छा अछि तऽ अहाँ पातरि दऽ सकै छियनि भगवतीके खुशीके मे। कहियो अहाँके बच्चाके जनमे दिन अछि तऽ अहाँ पातरि दऽ सकै छियनि। जेना अपना सबके किनको बच्चा होइ छनि तऽ जखन 1.25 महीना भऽ जाइ छै तऽ सिनुरहार होइए। हमरा सबके नैहर सासुरमे देखै छियै जे ओ सिनुरहार होइए तऽ 5टा अइहब कुमारि बटुक ठाढ़ कऽ कऽ भगवतीके पातरि दऽ कऽ तऽ से होइए। मूड़न, उपनयन, शादी विवाह एहि सबमे तऽ मस्ट अछि। घरवास जे भी कोनो छोट छिन काज होइत मे भगवतीके पातरि पड़िते छनि। आओर से सबके कुल देवी देवता किछु किछु अलग, किनको अलग रहै छथि, किनको ज्वालामुखी रहै छथिन, किनको नरसिंह बाबा रहै छथिन, बहुत तरहके देवी देवता छथि अपना सबके, तऽ कनि कनि अन्तर भऽ जाइ छै। एना पातरि भगवतीके जखने इच्छा हुए अहाँ तखने दऽ सकै छियनि। हमरा जे लागैए जे पता अछि जे तऽ एहिमे नहि छै, भगवती भाव देखै छथिन। आओर पुछने छथि खुशी झा जे कहिया बाल धोबाक चाही आ कहिया नहि धोबाक चाही, आ गौरीके पूजा कोना करी, आ गौरीके नैवेद्य किनका दियनि? तऽ हँ, ई बहुत नीक प्रश्न केलथि हँ। तऽ देखियौ बाल धोइके जे अपना सबके 3 गो उत्तम दिन अछि, सोम, बुध आओर शुक्र, 3टा उत्तम दिन भेल। 3 दिन हमसब बाल धोइ छी। बृहस्पतिके धोखोसँ बाल नहि धोबाक चाही। अगर पार लागऽ अहाँ सब तऽ निश्चितसँ ई ध्यान राखब जे बृहस्पतिसँ धो, बृहस्पति दिन गुरुवार से अहाँ सब धोखोसँ बाल नहि धोब। अगर बहुत जरूरी रहत तऽ एक दिन पहिले धो लेब, एक दिन बाद धो लेब। ओना जखन हमसब एक संझा करै छी तऽ शनिओके धो लै छी, नहि तऽ एना 3 दिन से हमसब बाल धोइ छी। तऽ 3 दिन भऽ गेल बाल धोइके। आओर नवेद, गौरीके नवेद आओर गौरीके पूजा। गौरीके पूजा एना होइ छनि जे हम मन्त्र तऽ अहाँ सबके हम बहुत रास बतेलहुँ हन, जिनका नहि आबै छलै। कतेक गोटा तऽ कहलथि जे हमर विवाहके 16 साल भऽ गेल, हमरा मन्त्र नहि आबै छलै। कतेक गोटा कहलथि हम बिसरिए गेलियै, कतेक गोटा कहलथि हमरा विधकरी सिखेबे नहि केलथि। मतलब कतेक कमेन्ट आयल से हम की कही। तऽ बहुत हमरा खुशी लागल कि चलू इंस्टाग्राम पर तऽ हम 1000सँ बेसी हम मन्त्र देने हेबनि। जखन जाइ छलहुँ हन तऽ हमरा 50-100 कमेन्ट रहै छलै। आ फेसबुक पर सेहो हम 100-200 हम देने हेबनि सबके। तऽ अहाँ सबके पते हैत, जिनका नहि पता अछि एखनो तऽ अहाँ हमरा पर्सनल मैसेज कऽ सकै छी, अहाँके मन्त्र भेट जायत। ई मन्त्र सार्वजनिक नहि कयल जाइ छै, नहि तऽ हम बता दैतहुँ। अहाँ सबके पिछलो वीडियोमे बतेने छी। तऽ 3 बेर ओ सिन्दूर सङ्गे एहि दुनू आङ्गुरसँ लऽ कऽ अपना सब गौरीके सिन्दूर 3 बेर चढ़ा कऽ आओर लाल आओर पियर फूल चढ़बै छी। धोखोसँ डालीमे अगर बेली तगर फूल रहए तऽ पहिने कात कऽ लेब। धोखोसँ गौरीके उज्जर फूल नहि चढ़नि, धोखोसँ एकदम ध्यान राखब अहाँसब। आ नवेद, नवेद एहन कते ठाम सुनै छियै जे हँ गौरीके नवेद बरके दियनि आओर अपना, हँ बढ़िआँ बात छै। लेकिन अगर आब एहन एहन स्थिति भऽ जाइ छै कि जे आब जखन बर गेलथि ऑफिस तकर बाद अपना सब नहेलहुँ पूजा केलहुँ तऽ आब ओ नवेद राखल छथि, कहते राति एतथि नहि, तऽ एहन कोनो बात नहि छै जे ई बरेटाके देल जाइ छै। अहाँ धियापुताके दऽ सकै छियनि, अहाँ अपनो लऽ खा सकै छी। नवेदके हमरा हिसाबसँ बेसी अथी नहि हेबाक चाही जे हँ नवेद देलियै कतहु राखल यऽ या फेका गेल, ई चीज सबके ध्यान रखबाक चाही जे नवेद तहिना दियौ जे बढ़िआँसँ नवेद अपन खा लिअ। तऽ एहन कोनो बात नहि छै, सब देवी देवता एके छथिन, किनको कोनो नवेद दऽ सकै छी, एहिमे कोनो एहन बात नहि छै। हमरा जहाँ तक पता, हम जे करै छी, हम तऽ बच्चो सबके दै छियै आओर अपनो खा लै छी। कहियो रहै छथि तऽ हुनको दऽ दै छी, नहि रहै छथि तऽ कोनो बात नहि, केओ खा लेलखिन। तऽ ई भऽ गेल। हँ आओर एकटा से बताबी जे हँ सिन्दूर कहिया लगायल, सिन्दूर कते दिनपर लगेबाक चाही, कते लगेबाक चाही, केना लगेबाक चाही। तऽ हँ ई तऽ हमरो एगो दूटा महान भाभी करै छथि कमेन्ट जे अहाँ भरि माँग सिन्दूर नहि लगबै छी, अहाँ कोन मिथिलानी छी, ई छी। तऽ चलू हम ओहूपरमे इहो हम क्लियर कैये दै छी जे हम भरि माँग किया नहि लगबै छी आओर सिन्दूरके हम पाछू की छै बात। तऽ हमरा जहाँ तक बुझल अइ, हम जे सुनने छी अपन कुल खानदानमे, हमरा सबके एहिठाम जे सिखायल गेल अछि जे सिन्दूर हमरा सबके सोहागके प्रतीक छी आओर सिन्दूरके बेसी यूज नहि करबाक चाही। हमरा सबके सोहाग कतेक अछि ओ सिन्दूरेपर निर्भर अछि। ई कहल जाइए जे हमरा सबके सिन्दूरके मात्रा लिखल अछि जे एतेक मात्रामे सिन्दूर अछि, तऽ हमसब ओहि दुआरे सिन्दूरके बहुत जुगताके खर्च करै छी। आओर शादी विवाह या कोनो भी उत्सव ओहि दिन माफ अछि जे हमसब धासा करब या भरि माँग करब, ई चीज करब, तऽ ई चीज हमरा सबके माफ अछि। अनदिना अगर हमसब केश खोपा रोजो करै छी तऽ हमरा सबके एहन बतायल गेल अछि जे रोज सिन्दूर नहि करू। रोज हमसब गौरी पूजा करै छी आओर चुटकीसँ जे सिन्दूर लगबै छी ओहिमे हमरा सबके भऽ गेल। हमसब रोज नहियो माथसँ नहाइ छी तऽ हमसब सिन्दूर लगेने छी तऽ हमसब शुद्ध छी, एहन मानल जाइ छै, हम जे सुनने छी। आओर भरि माँग करैके कतहु एहन प्रावधान नहि, अगर कतहु लिखल छै तऽ अहाँसब कमेन्ट करब, देखायब हमरा, हमहूँ तऽ बुझबै, एहन कतहु नहि छै। हँ हमरा केने छलथि एकटा दूटा महान भाव जे हँ सीता भरि माँग सिन्दूर करै छलथि हँ, अहाँसँ अहाँ कोन मिथिलानी छी। तऽ हम बताबी अहाँ सबके जे हँ सीता माँके जहिया भी अपना सब देखै छियनि तऽ पाबनि तिहारके पिक देखै छियनि, कतेको हजार वर्ष ओ छथिन, तऽ ओतेक तऽ सम्भव नहि छै। रामायणके एकटा काण्डके अगर वर्णन कयल जाय तऽ करोड़ वर्ष लगतै, आ 7टा काण्ड 24 घण्टामे पढ़ि लै छै अपना सब। अथाह छै हरि अनन्त हरि कथा अनन्ता। तऽ हमहूँसब पाबनि तिहार दिन अगर करै छी तऽ पूरा माँग करै छी, धासा केने रहै छी, तऽ ओहि दिनका नहि कोनो छै। लेकिन हमरा ई बुझल अइ जे सिन्दूरके बेसी यूज नहि हेबाक चाही। कतहु हमरा सबके कनिक सिन्दूर खसि पड़ैए तऽ किया ओकरा खराब मानल जाइ छै जे हमरा सबके सिन्दूरके मात्रा लिखल अछि, नहि नहि खसबाक चाही, नहि हेरेबाक चाही। बहुत ध्यानसँ हमसब सिन्दूरके अथी करै छी, हमरा सबके प्राण छी सिन्दूर। तऽ ताहि दुआरे एहन कोनो बात नहि छै जे एखन जे स्थिति चलि रहल अछि जे लड़की सबके विवाह भऽ रहलनि हन, विवाह होइ छनि, ओकर हम एक हफ्ता बाद हुनका सबके हम देखै छियनि बाहरमे तऽ पता नहि चलै छै कि बियाहल छथि कि कुमारि छथि। ई चीज नहि हेबाक चाही। हँ, हम मानै छियै जे हँ नौकरी करै छथि, इसकुल जाइ छथि, इसकुल नहि ऑफिस जाइ छथि, तऽ मानै छियै जे भरि माथ सिन्दूर कि एतेक टाके मंगलसूत्र, भरि हाथ चूड़ी, ई चीज सब नहि पार लगतै। होइ छै एगो अपन अपन कल्चर होइ छै, सोसाइटी होइ छै, तऽ हम ई चीज मानै छी। लेकिन नहि, हल्का सा सिन्दूर, छोट छिन मंगलसूत्र आ एकोटा चूड़ी, ई चीज जते भी नवविवाहिता छै हुनका हम कहब, ई अपन मिथिला मैथिलीके संस्कृति छी, ई सब अहाँ सब एकर ध्यान रखियौ। जे नहि देखैत हेबै हमरा अपना सबके बूढ़ पुरान जे चूड़ी पहिरै छलखिन हँ, तऽ देखैत हेबै जे पुरान चूड़ी एकटाके पाछूमे ओसब रखै छलखिन हँ, फेर आगूसँ लगा देलथि की जे मतलब चूड़ी जे निकाललहुँ ने तऽ चूड़ी हाथ खाली नहि हेबाक चाही, कखनो सेकेंड भरि लेल हाथ खाली नहि हेबाक चाही। तऽ उधर हमसब शंखा पोला किया पहिरै छी, ओहिके पाछू इएह बात छै जे एहि दुआरे पहिरै छी जे कतबो बेर हमसब चूड़ी आब तऽ बदलिते छी, जतेक ड्रेस ओतेक बेर चूड़ी हम अहाँ सब केओ बदलै छी, तऽ बदलै छी तऽ हमरा सबके हाथ खाली नहि होइए, ई एकटा से हमेशा रहैए। तऽ ई चीज सबके हमहूँ मानै छियै। बहुत रास एहन अपना सबके संस्कार संस्कृति आबि रहल अछि जाहिमे हित अछि आओर एहि चीज सबके फॉलो करबाक चाही। आओर किनको किनको टाँग घिचैके आदत रहै छनि, किएकि ओ किछु तऽ करथिन ने जे अपने जे हमरासँ विचारधारा नहि मिलतनि कोनो भी कोनो अथीसँ, तऽ ओ तऽ चाहथिन ने जे हिनका केना डिमोटिवेट करियै। तऽ एहि सबपर नहि ध्यान देबाक छै। हम नहि ध्यान दै छियै कि चलऽ भाइ, हम ई सोचै छियै कि नहि भगवान भाव देखै छथिन आ भगवान जे छथिन से बैसि कऽ आब ककरो नहि एतेक फुर्सत छै जे 4 घण्टा ध्यान लगाबी। अगर केओ सोचितो छै जे हम 1 घण्टा बैसि कऽ पूजा करब, आ ताबत अहाँके बड़ ऑफिस जाइ छथि से नहि भेल, बच्चा इसकुल जायत, अपन हमरा अहाँके कर्म पूजा छी, पहिले कर्म तकर बाद तऽ पूजा आओर पाठ। तऽ हम पहिले पाठ कऽ लै छी, हर काज करैत रही, भजन करी भगवानके, ककरो खराब नहि करियै। ई एकटा सबसँ पैघ पूजा छी जे अहाँसँ दुनिआँ किछु करै छै, हमरा अहाँसँ नहि हेबाक चाही। दुनिआँ करै छै ओ हुनकर संस्कार छी, हम अहाँ की करै छी हमर संस्कार छी, ई हमर अछि जे तऽ पूजा पाठके इएह विधान छियै। तऽ हम एतेक कमेन्टके अहाँ सबके जवाब देलहुँ हन, आओर बाद बाँकी अहाँ सब हमरा से पूछब तऽ हमरा लग जे अछि, हमरा जे अनुभव अछि अहाँ सबके अहिना बतबैत रहब। आओर बताबी अहाँ सबके जे हमर जे नजदीकी सब छथि ओ सब तऽ एकेठाम कहि देने छथि जे हर एक पाबनि तिहारके आब दीदी अहीँके भार अछि, अहीँके वीडियो हम देखै छी तऽ हम पाबनि तिहार करै छी, तऽ बहुत खुशी होइए हमरा। सबगोटाके दिलसँ आभार एतेक रास स्नेह देबाक लेल। अहाँ सब अहिना अपन स्नेह प्रेम देने रहब। तऽ मिलै छी हम बहुत जल्द नेक्स्ट वीडियोमे, ताबत तक लेल सबगोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम।